नमस्कार सम्पूर्ण दर्शक बिन्दमे, हम चाँदनी। हमसब अखन फेरसँ इशिकाके घर पर आबि चुकल छी, जाहिठाम एहिसँ पहिनहुँ हमसब बातचीत कऽ कऽ गेल छली मृतक अंशा झाके बारेमे। आ हमसब पाछाँके बात खास कऽ कऽ विशेष किछु नहि करब, लेकिन लगभग हमसब ई छली कहने जे हमसब प्रयास करब जे हमसब चारू आदमीसँ बातचीत करी। तेना हुनका मम्मी पापासँ बात केलहुँ, तहिना हमसब जे ओहिमे भूमिका छनि, जे कलकतिया वाली फिल्ममे कही अथवा ओहिमे लव यू जे हिनका सबके यूट्यूबके चैनल छनि, कम्पनी छनि, ओहिमे मनीषाके जे मृतक अंशा झाके बहिन छथि मनीषा सदा, हुनकोसँ बातचीत केलहुँ। अविनाशसँ बातचीत करऽके सेहो हमसब रही कहने जे बातचीत करब, लेकिन हमसब बातचीत करऽके क्रममे छलहुँ तत्काल ओ चलि गेलखिन गया। गयासँ अयलाके बादमे जखन सब किछु नॉर्मल होइतमे जब हुनका देखलियनि कनिक बाजऽके अथीमे नहि रहथिन, लेकिन तत्पश्चात जे छै से आइ हमसब बातचीत करऽके लेल एहिठाम उपस्थित भऽ चुकल छी। हमरा सबके बीचमे अविनाश झा उर्फ कलकतिया वाली छथि, जे हुनकर सीरियल सब कही जतेक हुनकर जे कलाकारिता क्षेत्रेमे हुनकर जे कलकतिया वाली नामसँ प्रख्यात छथिन। अविनाश झा कम उर्फ कलकतिया वालीसँ विशेष चिर परिचित व्यक्ति छथिन आ हुनकर फिल्मो जे रिलीजे होअके क्रममे रहनि तऽ ओहि समयमे जे छै से हुनकर सङ्गे एतेक बड़का जे हादसा कही, किएक तऽ जे हुनकर जे प्रेमसँ विवाह केने आ ओहूमे एकटा ई नहि सोचि कऽ कि जातिमे अपना दोसर जातिमे विवाह केने रहथिन, अन्तर्जातीय विवाह जकरा कहै छै, आ तब जाकऽ जे छै से आइके डेटमे ओ नहि रहि गेलखिन। कतेक बड़का दुर्भाग्य दुःखक बात छै, किएक तऽ एक्सीडेंट भेल भऽ गेल रहितै अथवा अन्य कोनो बीमारीसँ मरल रहितै, ओतेक पीड़ा नहि रहितै, लेकिन जे हुनका एकटा एहन जे भेलै घटना, जे ओ घटना कहियो बिसराहो नहि सकैए। अथवा अविनाशे झाके नहि, हुनका टीमेके लेल एकटा जे छै, हुनका सबके दर्शकोके लेल एकटा बड़का एकटा अथी छलै हादसा। तऽ आइ हमसब बातचीत करब जे पाछाँ हमसब जाके प्रयास नहि करब, आगाँ आब हुनका लोक देखऽ चाहै छै कि कलकतिया वाली एतै कि नहि एतै, तेहन मनमे प्रश्न उठि रहल छै लोक सबके। बहुत एहन श्रोता पाठक छनि हिनका सबके चाहऽवला, ओ कही तऽ मात्र नेपाल नहि, भारत देश विदेश सब हुनका चाहै छनि। पहिले हम हुनका स्वागत करब तब विशेष बातचीत करब। अहाँके स्वागत छै अविनाश जी। धन्यवाद अपनेके आओर लगायत जते आदमी देखै छथिन हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद अइ। हम पाछाँ तऽ नहि जाय चाहब, किएक तऽ बहुत चीज एहन प्रश्न भऽ चुकल छै आ बहुत एहन बात आबि चुकल छै। कहै छै स्वाभाविक छै, जिनका पर पड़ै छै ओहिठाम बहुत रङ्गके बात अबै छै, नेगेटिव पॉजिटिव झेलही पड़ै छै जखने सामाजिक सञ्जालसँ जुड़ल रहै छै लोक। अखन ई चाहि रहल छै कि कलकतिया वाली एतै कि नहि एतै, एकटा बड़का असमंजसमे छै। की कहऽ चाहबै अहाँके? फेरसँ लोक देखऽ चाहै छै। देखियौ, केओ आदमी अपने मोने फील्डमे नहि अबै छै। एहिसँ पहिले कलकतिया वालीके चिन्है छलैए तऽ ओ हमर दर्शक सबके प्यार छलैए, दर्शक सबके दुलार छलै, जाहिसँ हम एतेक परिचित भेलहुँ आ सब गोटा हमरा पहचानलखिन। अखन एहन समय छै भऽ गेल तऽ आब हुनके सबके हाथमे छै, ओ सब जतेक सपोर्ट करथिन, जतेक हमरा मतलब कि सपोर्ट करथिन ओतेक जल्दी एबै। कारण यदि नहि एबै जे तऽ हमरा जे छै जे बुझाइए जिनाइ मुश्किल भऽ जेतै। अखन टाइम पास नहि भऽ रहल छै। अखन जखन तखन खाली याद, जखन तखन खाली बीतल पल सब खाली सतबैत रहै छै। ताहि दुआरे तऽ हमर दर्शक जतेक जल्दी हमरा कहथिन ओतेक जल्दी करबै। अखन फिलहाल करऽके हिम्मत नहि जुटि रहल अइ। लेकिन दर्शक सबके प्यारसँ फेरसँ जे छै से हिम्मत अहाँ जुटा रहल छी। हँ, फेरसँ जतेक आदमी वीडियोएके मार्फत होइ या मैसेजके मार्फत होइ या कॉलके मार्फत होइ, हमरा कहै छथिन जे फेरसँ कॉमेडी करू, फेरसँ काम स्टार्ट करू, तऽ धीरे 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 कतहु ने कतहु हिम्मत जागि रहल छै जे फेरसँ हम एहि लाइनमे लागी, फेरसँ ओहने मेहनत करी। लेकिन करऽके प्रयास करबो करै छी तऽ सामान देखै छियै, चीज देखै छियै तऽ फेर वएह बात सब याद आबि जाइ छै। ताहि लऽ कऽ जे छै जे एखन हिम्मत नहि जुटि रहल अइ। तऽ अपने सब जतेक प्यार दिअ ततेक जल्दी जे छै जे हमसब एबै। अविनाश जी, जेनाकि आब अहाँके जे अगर एबो करबै, किएक तऽ जखने सोच स्वाभाविक छै कनिक कोनो चीजके समय लगै छै, आ ई एकटा जे छलै से जकरा सङ्गे जीवन भरि से सोचने छलै जीबऽ मरबाक, जकरासँ अहाँ प्रेम केलियै ओही इंसानसँ अहाँ विवाहो केलियै, सबके भाग्यके बसके बात नहि रहै छै। लेकिन फेरसँ अहाँके ओ कलकत्ते वालीके रोल रहतै कि फेर अन्य चीज सोचि रहल छी, की सोचि रहल छी? आब एना छै, जे मतलब कि जे बीत गेलै से बीत गेलै। आब एखन आबऽवला दिनमे जे चीज जे छै जे दर्शकके नीक लगै। ओना तऽ अपने मने हम कलकतिया वाली नहि बनल रहियै, हमरा दर्शकेसँ प्रेम भेटलै। तऽ तहिना सब रङ्गके वीडियो अतै, सब रङ्गके वीडियो अतै, ताहिमे दर्शक जाहि चीजके प्यार देलखिन ओहि चीजके विशेष ग्राहिता देल जेतै। जेना आगाँ बेर रहै, यदि नहि यदि कहथिन जे नहि कलकतिये वाली अहाँ बढ़िआँ करै छी वएह करू, तऽ वएह करबै। कारण जे कलाकारके एकटा जीवन रहै छै जिन्दगी भरि तक काम करऽके। शादियो बियाह वएह सोचिकऽ केने रहियै जे हमरा कोनो रोक छोक नहि रहत, दुनू प्राणी मिलकऽ जे छै जे काज करब ताहि चीजके लऽ कऽ। लेकिन ओ तऽ सफल नहि भऽ पेलै। तऽ आब जेना होइ, जे कहथिन दर्शक तेहने करबै। ई दर्शकेके छोड़ि देने छी अहाँ, लेकिन अहाँके तऽ जे अंशा कलकत्ते बालीमे अपनेने रहै, कलकतिया बालीमे ओ प्रेम देखने रहै आ सब दिन ओ ओकर इच्छा हेतै तब तऽ कलकतिया बाली फिल्मो अहाँ खेललियै। ओकर इच्छा ई रहै छै कि लम्बा जादी सब दिन। तऽ आब फेर दर्शक नहि, अहाँ तऽ अंशोके किछु जे छै से ओ करबै नहि अंशाके लेल? अंशाके लेल कऽ रहल छियै, लेकिन वएह बीचमे छोड़िकऽ चलि गेलै ने, तऽ कनि हल्का कतहु ने कतहु कमी महसूस बहुत भऽ रहल छै, याद आबि रहल छै। ई कैरेक्टर तऽ हम ओहिके लऽ कऽ नहि छोड़बै, चाहे दर्शक यदि कलकतिया वालीके कहै नहि नीक करै छै, तैयो कतहु ने कतहु ओ चीजके हम हल्का ने हल्का देबे करबै। मेन छै जे ई फिल्म जे बनेलहुँ हँ ताहिमे बहुत आस रहै ओकरा, जे एहि फिल्ममे सङ्गे सङ्गे हमसब जेबै, एना करबै, ओना करबै। कारण जे हमसब ई चीज रहियै पहिले केने जे फिल्म हमर रिलीज हैत तऽ साथ साथे हम दर्शकसँ भेँटो करब, तऽ ओहिठाम सब आदमी जायब। तऽ ड्रेस त्रेस सब चीजके जोगाड़ रहै, भऽ गेल। तऽ ओ चलि गेलै, तऽ एतेक जल्दी जे छै जे एकटा श्रद्धाञ्जलिके रूपमे हम फिलिमके रिलीज कऽ रहल छी, सार्वजनिक कऽ रहल छी। कारण ओहिके लऽ कऽ जे ओकर सपना अधूरा नहि रहि जाइ, ओ चीज दर्शक बिसरि नहि जाइ जे हँ फिल्मो बनल छै। ताहि दुआरे एतेक जल्दी ओ फिल्म लगबऽके मेन ई अनिशाके सपना पूरा करऽके लेल हम ई फिल्मके लगा रहल छी। ई जे अहाँ सबके टीम जे छै से अखन टीमोमे किछु प्रभाव पड़लै ई घटनासँ कि केना? बहुत प्रभाव पड़लै। हमरा तऽ जे जेना हमर तऽ जिन्दगी भरिके छै, लेकिन हमर टीमके जे छै सब छै एकदम मोती जकाँ छिड़िया गेल छै। आ बीछऽमे कतेक टाइम लगतै से बाते छोड़ू, सबके दिल टूटल छै। जेनाकि ई टीम वएह ओही तरीकासँ फेर एकरा बनाबऽके प्रयास करबै कि फेर एहिमे टीमो सब किछु जे छै से टूटि रहल छै कि केना? नहि, से नहि छै। जतेक आदमी घटनाके लऽ कऽ छलै मन टूटल, सबके सबके दुःख लागल छै। एखनो तक जे छै जे केओ आदमीके याद पड़ि जाइ छै तऽ अकेलेमे कानऽ लगै छै। हम वएह पुनः प्रयास करबै जे जतेक हमर कलाकार सब छलै से सब कलाकार एकजुट भऽ कऽ एकटा कमी महसूस हेतै तऽ अंशाके कमी महसूस हेतै, नहि तऽ बाँकी सब कलाकार एकजुट भऽ कऽ काज करबै। ई अहाँ सबके फिल्म जे छै से कहिया रिलीज भऽ रहल यऽ? 10 गते, इएह साउन 10 गतेके छै। जए दिन चलै तए दिन ओ कल्याणपुरमे चलत, ग्रामीण बाजार कहल जाइ छै ओहिठमन। आ ओहिके बाद जे छै जे फेर दोसर ठाम, यानि जनकपुर या जगह जगह पर जे छै जे हमसब ई लगेबै। एहि खास कऽ कऽ जे छै जे एहि फिल्मके ओहिठमन चलाबऽके मेन उद्देश्य ई छै जे अहाँके गाँव घरके दाइ माइ सब छथिन, जे हमर फैन छथिन, ओसब जनकपुर अबै छथिन तऽ हॉलमे नहि जाइ छथिन। खास कऽ कऽ जे हॉलमे जे गेल जे तऽ फल्लाँके पुतोहु गेलै हॉलमे या किछु एहन अफवाह चलतै, ताहि लऽ कऽ ई प्रयास केने रहियै। हमसब प्रोजेक्टर सेहो किनने रहियै जे गाँव गाँवमे जाकऽ हम ओहि चीजके हम देखाबी सबके, मेन महिला दीदी बहिन सबके लेल। तऽ ई चीज एखन प्रयास जारी छै। ओहिके बाद जनकपुर हेतै। तऽ इएह चीज छै, सब गोटे देखू। केहन छै ओहि फिल्मके, की छै मेन उद्देश्य, की छै समाजमे, केहन ओहिमे भूमिका छै अहाँके, अनिशाके केहन भूमिका छै? ई फिल्मके सबसँ मेन उद्देश्य छै जे परिवर्तन, जेना हमरा अहाँके समाजमे परिवर्तन भऽ रहल अइ तहिना परिवर्तन अपनोमे कयल जा सकैए। ई नहि छै जे पहिले गगरीमे पानि पीबै छलैए तऽ एखनो अहाँ गगरी खोजबै तऽ कीनतै बनाबऽवला तक जे छै जे अथी भऽ जेतै। आब लोटा अयलै आ घैल अथी अयलै, डिब्बा अयलै। जेहन परिवर्तन होइ छै तहिना फिल्मोके परिवर्तन कयल गेल छै। हमसब ई चीज जेना कॉमेडी वीडियो सब बनबै छलियै तऽ किछु जनचेतनामूलक जाइ छलै, तहिना एहिमे जनचेतना वएह छै, परिवर्तन छै। किछु सब रङ्गके दर्शक छै। सब दर्शक अनुसारसँ सब रङ्गके छै, तऽ किछु फाइटो सीन देने छियै जे लोकके नीक लगतै। तकरा बाद गीतो सङ्गीत सब छै बढ़िआँ, लव गीत सब छै, सैड गीत सब छै, आओर ओइके बाद कॉमेडी सब सेहो जोड़ल गेल छै, जे कॉमेडीमे जे मिथिलाञ्चलेके प्रसिद्ध कलाकार हमरा सबके गुरुए छथिन राम नारायण ठाकुर जी, ओहो अभिनय केने छथिन, आओर मनीषा केने छै, आओर पिपही केने छै, एकटा बम बम केने छै, आरो कथी गोलगप्पा केने छै। एकर सबके कॉमेडी भेलै। आओर बाँकी जिम्मेदार व्यक्ति जे रहै छै, अपना सबके एकटा घरेके यदि लेल जेतै तऽ घरेके केओ एकटा गार्जियन रहै छै। गार्जियन साथमे पैसा रहै छै या नहि रहै छै, लेकिन ओकरा ओ रुतबा राखऽ पड़ै छै जे हँ हम गार्जियन छी। तऽ रुतबा रखलक तऽ यदि पाइ नहिओ छै तऽ धियापुता सब डेरायल जे पाइ मङ्गबै चाहे ना मङ्गबै। ई चीज परिवर्तन कयल गेल छै जे एकटा कलकतियावाली जे गाँवके एकटा कहबैका रहै छै, जे हमर कैरेक्टर छै, कहबैका रहै छै, आओर ओकर अपने आदमी सब ओकरा हासिल करऽके लेल ओकरा मारऽके प्रयास, ओकरा तोड़ऽके प्रयास ई सब करै छै एहिमे। आओर लवो स्टोरी बहुत नीक छै, ई देखबै तखने पता चलतै ओहि चीजके। ई फिल्मके नाम कलकतिये वाली किया रखलियै? किएक तऽ बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक हमर जतेक दर्शक छै सबके मन मुँहमे एकटा कलकतिया वाली छै। जकरा टाइपिंग नहियो अबै छै ओहो एकटा माइक खोलि कऽ कहै छै कलकतिया वाली वीडियो दियौ। तऽ ई नाम छै सबके, ताहि लऽ कऽ फिल्मके नाम इएह राखल गेलै। सेहो एक साल पहिले, साल भरि भऽ गेल फिल्मके शूट भेला, तऽ ओहि दुआरे ई कलकतिया वाली राखल छै। जे हमरासँ प्रेम करै छी, जे हमर टीमसँ प्रेम करै छी, सब गोटे आउ। आओर ई अकेले हम नहि फिल्म बनेने छी, ई पूरा टीमके सहयोग छै, पूरा कलाकारके सहयोग छै, पूरा टेक्निकल रूपके सबके सहयोग छै, तखने फिल्म बनलैए। आइ एहि फिल्मके अहाँ सब यदि प्यार देबै तऽ काल्हि भने हमरो हौसला बढ़तै, साथे जतेक भी मैथिलीमे कलाकार सब खटि रहल छै ओकरो सबके ई हौसला बढ़तै जे 10टा फिल्म बनै, ओहिमे सब कलाकार समावेश भऽ जेतै, सबके आमदनी बढ़तै, सबके रोजी पूँजी बढ़तै, आओर साथ साथे मैथिली भाषाके विकास हेतै। ओहि दुआरे ई फिल्म बनबऽके मेन उद्देश्य ई छलै। अविनाश जी, कतेक मिस कऽ रहल छी अनिशाके? बजरङ्गबली तऽ नहि छी जे छाती चीर कऽ देखा देब। ई तऽ एखन बात कऽ रहल छी अहाँसँ आ चेहरा खिल रहल छै ओकरे, आब की कहू। सामान सब देखलहुँ, सब चीज जे छै से जरा देलियै। ओ जरेबाक विभिन्न प्रकारके ओहिमे बातो सब आयल छै, जिनका जे बाजऽके छै बजै छथिन, लेकिन कतेक जेना एकटा सामनेमे जरनाइ कोनो चीजके केहन तखन पल, ओ पल महसूस केना केलियै? नहि, ओ तऽ तखन आदमी सब रहै छै तऽ कनि मन बहलि जाइ छै, लेकिन ओहि समयमे ने, ओहि समयमे बहुत एकदमसँ हमरा जे कपड़ामे आगि लगै ने तऽ ओ याद पड़ै जे कोन तरीकासँ केना कऽ कऽ हम दुनू जाकऽ सामान किनने रही, कोन विधके कोन सामान ओकरा आयल रहै, ओ चीज सब दिमागमे झलकै। एखनो कोनो वीडियो आबि जाइ छै तऽ ओ पल याद आबि जाइ छै, से चीज होइ छै। अविनाश जी, अहाँ बहुतेक ज्यादा प्रेम जे छै से ई तऽ नहि कह सकब जे तुलना ककरोसँ केओ नहि कऽ सकै छै, लेकिन वास्तवमे अहाँ एतेक प्रेम केने छलियै जे हुनका एकटा दलित समुदायके लड़कीके अहाँ लाबि कऽ समाजसँ विद्रोह कऽ कऽ एक मिनट ला तत्काल घरो परिवार रुष्ट भऽ सकै छै, एतेक अहाँ हुनका जे कहै छै प्रेम केने छलियै। किछु सामान सब जरेलासँ अथवा ई किछु भी अगर अहाँ मिटा देबै, लेकिन दिलसँ कखनो ओ चीज अहाँके दूर होइ छै? मिटा सकै छै आदमी? नहि, दिलसँ नहि मेटेतै। ताहि दुआरे यदि ओ सामान रहितै तऽ कोनो कलाकार यदि ओ सामान लगबितै या कतहु तऽ एकटा याद अबितै। हमरा कम, हमरा तऽ दिलमे छैहे, लेकिन दोसरके याद एतै, किछु डर भेलै केओ किछु कहतै, ताहि चलते ओ सामान जरा देल गेलै। लेकिन फोटो जे छै जे एखनो हमरा घरमे अलमारीमे हम नुकाकऽ रखने छी। फोटो जखन तखन सुतऽ जाइ छी, बैसऽ जाइ छी, जेना लोक भगवानके फोटो सजबै छै तेना घरमे सजल छै। ओ चीज नहि जा सकै छै। ओ हम छै एकटा प्रण लेने जे कहियो जिन्दगीमे हम ओ फोटो नहि हटेबै। एकटा याद तऽ वएह रहलै ने, एकटा सहारा वएह रहलै आब। हँ अविनाश जी, हम पाछाँ कतहु नहि जायब, किएक तऽ एहि दुआरे पाछाँ कि सम्पूर्ण बात चलि आयल छै। बहुत एहन दर्शक पाठक छथिन जे अहाँके सपोर्टमे बाजल छै, जे सत्य छै वएह झलकाबऽके प्रयास। बहुत एहन क्रोधी तत्काल भऽ सकै छै जे ओहि तरीकासँ लेलकै। हुनका बारेमे की कहऽ चाहबै जे एक मिनट ला ई एतऽ तक लए कहऽवला भऽ चुकलै कि अविनाश सब टीम मिलकऽ मारि चुकल छै? देखियौ, जकरा घरमे जे आगि लगै छै कि नहि तऽ पसाही लए नहि झँकै छै। ओहि समयमे अवस्था तेहन रहै जे केओ आबिकऽ यदि हमरा 4 थापड़ मारिओ दितै जे तऽ हम ओकरा जवाब नहि दऽ सकै छलियै, कारण जे हमहूँ खुद नहि पता लगा सकलियै, हमरो खुद नहि मालूम जे एहन घटना भेलै केना, ई चीज पता नहि। लेकिन कतहु भी हेतै जे तऽ एकटा ओकर गार्जियन हम छलियै, तऽ हमरा ऊपर तऽ आङ्गुर उठि सकै छलै, तऽ ओकरा हम नॉर्मल लेलियै जे अहाँ सब जे बाजब बाजू। लेकिन जखन ओ शब्द सब सुनै छलियै कि नहि, तऽ बहुत दुःख लगै छलै, होइ छलै हमरा। तहियासँ हमर टीम हमरा कहियो साथ नहि छोड़लकै, हमर घर परिवार हमरा साथ नहि छोड़लकै, सबगोटा आइयो जे छै जे सामान देखलकै, कोनो एहन वीडियो छलै देखैत, हमर मम्मियो कानऽ लगलै। तऽ मतलब ओ तऽ याद तऽ सब दिन रहबे करतै। यदि साथमे आदमी नहि रहै छै तऽ एकटा घटना तऽ ओ अपना मनसँ जे केलकै से केलकै, चाहे दैव्य शक्ति जे लगलै ओ तऽ नहि कहि सकै छी, ओ कऽ लेलकै। लेकिन जनताके बातसँ एकटा दूटाके गलत बात बजलासँ यदि दोसर घर परिवारके या दोसर कोनो आदमी रहितै तऽ ओहो आत्महत्या कऽ लितै, ओकर जिम्मेवारी फेर के? अहूँ ओहन रियलाइज ओहन फील ई चीज कहियै जे यदि आदमी सब नहि जेतै तऽ कतहु हम छते पर सँ कुदि जेबै, चाहे नहि तऽ मरि जेबै, नहि तऽ ईसब सुनऽ लायक नहि। हमरा अखन तक जे छै जे एते टाके उमर तक हम बदनामीसँ बहुत डरै छलहुँ आ बहुत डर लगै छलै, कारण जे हम मार्केटमे कम निकलै छलहुँ हँ, जे आदमी सब कहतै कथी, देखी केहन कपड़ा पहिर कऽ फल्लाँ छै, केना ई चीज। ताहि चलते हम घरमे छी, सीमित छी, हम अपना जगहपर ठीक छी। लेकिन घटने तेहन भऽ गेलै जे हमरा पूरे बदनामी भऽ गेल, सब आदमी जे नहि से बजथिन। एकटा चीज, यदि हमरा मारऽके रहितै, ओ के छलैए जे हम ओकरा मारितियै? कि हमरासँ ऊपर छलैए? लोक बराबरी करै छै, अपनासँ ऊपरके साथ बराबरी करै छै, हम नीचाँसँ करितियै? नीचाँसँ जे जकरा बच्चा जकाँ एतऽ रखने छलै, ओकरासँ काम करै छलै, सैलरी दै छलियै, यदि ओकरासँ कोनो त्रुटि रहितै हमरा, तऽ हम काममे सँ ओकरा हटा दितियै, बियाह कऽ कऽ घरमे नहि लबितियै। हम ई चीज ठनने रहियै जे प्रेम दुनिया बुझै जे प्रेम ककरा कहै छै। प्रेम जिन्दगी भरि तक रहै छै आ एकेटा बियाहे केलासँ प्रेम बनै छै से नहि, प्रेम ककरो साथे भऽ सकैए। ओ ओ ई जे भागिकऽ जे लोक करै छलैए, ओहि चीजसँ हम विरोधियो छी आ विरोधियो केने रही। लेकिन अन्तर्जातीय विवाह जे भेलै, तऽ खास कऽ हम दुनू गोटा भागिकऽ बियाह नहि केने रही। घर परिवारमे जानकारी रहै लड़कीके, सब चीज विध घरसँ भेलै। हमर विध सबटा एहिठामसँ हम अपना टीमसँ करबेलियै, जबरदस्ती करबेलियै टीमसँ। कहलियै जे एहि दुआरे जे मतलब कि अहाँ सब ओना लोक कहतै जे छै जे हम लोकके जनचेतना फैलबै छी, तऽ हमरा लोक की कहत? तऽ हरेक विध हमरा एहिठामसँ भेलै। हम अपना घरपर जानकारी एहि दुआरे नहि देने रहियै जे ओ जातिके मुसहर छलै, यदि पता चलितै जे तऽ हमरा शादीमे बाधा भऽ सकै छलै, हमर घर परिवार रुकि सकै छलै एहि चीजके। तऽ हम सोचलियै जे प्रेममे एकटा तऽ हम कोनो जातिसँ तऽ बियाह नहि कऽ रहल छी, हम तऽ एकटा कलाकारसँ बियाह कऽ रहल छी। कलाकार कोनो जाति रहै, लेकिन कलाकारके एकटा अलग जाति छै, जे जातिके नाम छै कलाकार। हम कलाकारसँ शादी कऽ रहल छी, तऽ हमरा रोक कथीके? विवाह भेलै। विवाहके प्रात भेने हमरा घरपर खबर भेलै। एक दिन कनि मनि जे छै काना खीची अलान फलान भेलै, तकरा बादसँ अपनेसँ फोन कऽ कऽ हमहीँ उनटे रुसि गेलियै, हमहीँ रुसि गेलियै जे हम फोने नहि करऽ लगलियै। तऽ एक दिनके बाद अपने मम्मी फोन केलकै, भौजी फोन केलकै आबिकऽ। तकरा कोनो बात नहि, जे भेलै से भेलै, हमरा जानकारी दऽ दैते हम घरमे सिरहर भरितहुँ, ई भरितहुँ, से सब कहिकऽ भेलै। फेर बादमे घरोके विध सब भेलै। एखन फुललोढ़ी करैत रहितै, ओहिके लेल बातचीत सबटा चीज भऽ गेल छलै। आ आइ आइ देखा देलक माँ सब जे मतलब कि साड़ी सब छलै किनने, जे मधुश्रावणीमे ई टेमीमे ई फलाँमे ई से सब कहिकऽ, तऽ कनि घरोपर जे छै जे आदमी सब अबैत रहै छै। लेकिन तऽ कनि सब दिक्कत गोटाके छै। लेल एकटा जे छै से ई दुःख अथी छलै। जेनाकि की छलै ड्रीम? ई तऽ अहाँ सबके 6 महीना लगभग लगभग भेल छलै। ई की छलै एकटा हुनकर जे आगाँके सोच, की एकटा सपना बोकने हेथिन, की छलै? देखियौ, शादी करऽसँ पहिले हमसब बात करियै तऽ इएह चीज रहै, दुनू गोटाके सपना रहै। हमर सपना रहै जे हम एहन जगह विवाह करब जे हमरा काममे रोकै नहि केओ, आ अनीषाके सपना रहै जे हम एहन जगह बियाह करब जे हम जिन्दगी भरि एहिमे काम करब आ हमरा फुली फ्रैंकली हमरा दिए सपोर्ट भेटए। तऽ दुनू गोटा तऽ गप करिते छलियै, तऽ कहलियै दुनू गोटा विवाह कऽ लिअ। रूप रङ्ग जाति पाति अलान फलान एहि सब पर हम नहि अथी भेलियै। दुनू गोटा एकटा गठबन्धनमे बन्हेलहुँ आ ओहिना जे छै जे हमहूँ छलियै सपोर्ट करैत आ हम जे सीन करै छलियै, हम जे एक्टिंग करै छलियै, तऽ हमरो तैयारी करबऽमे, कोनो सामान ओरिया कऽ देबऽमे पूरा फुल सपोर्ट छलै ओकर। तऽ ओकर इएह छलै जे जिन्दगी भरि तक जे चीज हमसब एखन एकटा पहिल फिल्म छलै, ताहि चलते ओकरा एतेक उत्साह छलै। जे बेर बेर अपना टीमसँ सालमे कमतीमे एकटाके फिल्म निकलै। अपना सब बहुत आगाँ, जेना मतलब कि कपिल शर्मा सब जे छै शो चलबै छै, तेहन तेहन शोमे अपना सबके आमन्त्रित करै। जेना भोजपुरी भाषाके लोक देखै छै, तहिना धीरे धीरे अपना सबके लगाइत जते हेतै, जनकपुरके नाम रोशन हेतै, मिथिलाके नाम रोशन हेतै। बहुत रास ई बीतऽ जे बीततै, भविष्यवाणी सोचै छलियै एहि चीजके। आगाँ तकके सोच राखै आगाँ छलहुँ। तकके सोचै छलियै। ई चीज जानऽ चाहै छै, जेना बहुत बेर इशिका ओना सब चीजके जानकारी करबै छथि, लेकिन अपना ब्लॉगसँ ई हुनकर पोस्टमार्टम रिपोर्ट अयलनि तऽ की छै यथार्थ ओहिमे? देखियौ, हमरा सबके ई रहै इच्छा जे कहियो एहन घटनामे तऽ हमसब पड़ल नहि रही, तऽ हम की जान गेलियै जे पोस्टमार्टम रिपोर्ट कोन तरीकासँ दै छै। जेना सब कहै जे पोस्टमार्टम रिपोर्ट औतै तऽ देतै, तऽ हमसब ई भरोसपर रहियै जे हमरा सबके हाथके पेपर भेटत। लेकिन ओ अखन जे छै जे बीतल है जे, तऽ आब ई चीज बुझै छै, हाथके ककरो रिपोर्ट नहि दै छै, नहि दियाइ छै। यदि गलती रहितै तऽ आइ हमरा एतऽ अहाँ देखबो नहि करितियै, कोनो जेलमे रहितियै हम। तऽ ओ रिपोर्ट छै मेन जे छै जे प्रहरी लगमे आबि गेल छै, पुलिस प्रशासन लगमे, जे ओ देख कऽ सार्वजनिक कऽ देने छथिन जे ओ अपनेसँ जे छै जे ई काण्ड केलखिन। आब किएक केलखिन, केना केलखिन, ओ तऽ जे छै जे हम कहब तऽ मतलब कि जे किनको विश्वास नहि हैत ओहि चीजके। ओ चीज एक लेखे जेना दुनिआँसँ मिटा गेल, तहिना ओ बातो बुझाइए लेनहे चलि जाइत रहल, से बुझू। कारण जे हम तऽ इएह कहब जे एहिसँ पहिले जे छै जे जेना आगाँ बेर कहने रही जे ओकरा साथ होइ, जेना ओकरा रहै, जे जन्तरके कमाल रहै। जन्तर जाबत काल तक छलै ताबत काल तक ठीक छलैए, भूतान शरीर छलैए। हँ, ओहि दिनके बात छै जे जे हम मतलब कि देखलियै हम जे जन्तर खसलै। आब कहब जे कैला नहि कहलियै, कैला नहि अहाँ लऽ कऽ दऽ देलियै। आब लोक ओतेक चीज जनैत नहि रहै छै। हमर सबके दर्शको सब जे अबै छथिन सेटपर भेटऽके लेल, तऽ मतलब कि जेना बुझाइ जेना अदहन चढ़ाकऽ नहि कहै चाउर लगाकऽ अबै छै कोनो सामान लेबऽला, तऽ भात नहि गील भऽ जाइ, एहि तरीकासँ साँझके समयमे ने 8 बजे राति तक हमरा सब लगमे दर्शक सब जाइत अबैत रहै छथिन। तऽ ओहि दिनके समय रहै, 6 बजे तक शूटिंग केलियै सबगोटा मिलकऽ, जते दर्शक रहै सब सङ्गे फोटो खिचेलियै। फोटो खिचेलाके बादमे हमसब ड्रेस चेंज करऽ गेलियै, तऽ पति पत्नी रहियै, ई तऽ लड़का लड़की नहि छै जे दुनू दू रूममे जेतै, एकेटा रूममे हम दुनू गोटा ड्रेस चेंज करैत रहियै। तऽ हम टिश्यू पेपर लऽ कऽ मुँह पोछैत रहियै जे, तऽ ओ कपड़ा खोललकै तऽ ओ कपड़ाके साथे जन्तर खसलै। तऽ हम कहलियै, अनिशा, जन्तर खसलौ। तऽ कहै छै कि जे इएह कपड़ा लगबै छी दोसर, तखन बड़ पसीना कनि पंखामे अथी सुखबै छी। हम कहलियै ठीक छै, पोछऽ लगलियै। ताबत काल उम्हर गेटसँ आवाज एलै, धाम धाम पीटै, कहै कि घमण्ड भऽ गेलै कलकतिया वालीके, कते घमण्ड भऽ गेल आँय, कनिका फोटो खिचा लेब तऽ नहि होत, से सब कहि कऽ आने माने बात सब बाजऽ लगलै। जेकि तुरन्तो सब तुरन्ते हमसब फोटो खिचा कऽ गेल रहियै, दोसर ग्रुप एलै तऽ ओ चीज सुनिकऽ हमरो जे छै जे मन केना दन, कनिको अथी रही। गेलियै तुरन्ते ओतऽ फोटो खिचबेला, सङ्गे सङ्गे ओहो निकलि गेलै आ बस भऽ गेलै। तखनसँ फोटो तोटो खिचा कऽ हम चलि गेलियै ओम्हर, ओ रहि गेलै ओहिठाम। वएह बात रहै। आ जखन हमरा फोन गेल, हम चलि गेलहुँ तकर बाद अथीमे जिममे। आ ओहिके बाद जे फोन आयल जे, तऽ हमरा तऽ ई शङ्का लागल जे एकरा भूत लागि गेलै, कैला तऽ जन्तर ही बिसरि गेल हेतै, से चीज लागल। तऽ हमर सबके शङ्का वएह छै, आब दुनिआ जे कहए। अहाँ एक जनचेतनामूलक कार्यक्रम सब रहै छै करैत, ई सत्य छै कि जे भूत छै? हम तऽ ई चीजके सत्य मानै छियै। यदि देवता पितर छै, यदि अहाँ भगवान बुझबै, भगवती बुझबै, तऽ भूतो प्रेत बुझऽ पड़त। किएक तऽ देव पितर, पितर मतलब भूत प्रेत, आ देव मतलब देव, दुनू चीज छै। कहियो एहन प्रकारके जे छै से जिक्र अहाँ लगमे केने छल अनिशा? कोनो एहन कहियो एहन बुझायल जे ई आदमी एहन घटना घटा सकैए अथवा एहन कऽ सकैए, चाहे कोनो एहन प्रकारके कहियो एहन चीज शङ्का बुझायल अहाँके? नहि, कहियो एहि चीजके शङ्का नहि बुझायल जे एना कऽ सकैए। हमहूँ देखने छियै, बहुत भूत लागलके देखने छियै, भूत लगै छै, बेहोश रहै छै, तऽ एना एकाएक एना कऽ लेतै से चीज हम सपनो रूपी नहि सोचने रहियै, चाहे ओहो नहि एना केने रहै। हँ, खाली जे छै जे वएह मतलब कि जे जेना नहि केस तेस अलान फलान ई सब जे छै जे ओकरा जेना बुझाइ। हमरो सब जे कलकतियावाली बनै छलियै तऽ केस रहै छलै, तऽ रौदसँ जे छै जे मन व्याकुल भऽ गेल, तऽ बिग हटेलहुँ आओर पङ्खामे बैसलहुँ तऽ मन एकदम दोसरे टाइपके भऽ जाइ छलै। तऽ ओ जे बजै छलै तऽ हमहूँ ओकरा नॉर्मल लै छलियै, से चीज छलै। एना डॉक्टर करतै से लगमे विश्वास नहि छलै। डॉक्टरो लगमे लऽ कऽ गेलियै तऽ ओहि प्रकारसँ मतलब किछो तेहन खास नहि? कुछो नहि खास रहै, कुछो नहि खास, दबाइ सब देने रहै। हँ, आरो किछु नहि एना जे छै जे जानकारी देलकै। कहली धीरे धीरे जे छै एहिसँ नहि ठीक हेतै, फेर दोसर ठमन देखेबै, से चीज रहै, शुरुआती अवस्था रहै। एकटा चीज की छै कि जतेक अगर सामाजिक सञ्जालपर अथवा सब छै जे दर्शक पाठक अहाँके मन नहि पड़ा सकैए, स्वाभाविक छै। हरेक ठाममे कम्पीटिशन होइ छै, हरेक ठाममे कम्पिटिटर रहै छै, तऽ ओहि अनुसारसँ जेनाकि अहाँके टीम जे एकटा अलग एकटा स्थान बनेने छै, जेनाकि अहाँके टीमोपर ई बहुत रङ्गके बात उठा दै जाइ गेलै जे ओसब मारि देने हेतै, बहुत रङ्गके बात उठलै। ताहिपरसँ जे अठीबा छै हुनका सबके सबसँ विशेष भूमिका अगर देखल जाय हुनका दुनूटाके सङ्गे छलै, हुनको पर प्रश्न उठलै, बहुत रङ्गके बात जे छै से हिनका दुनू बीचमे की छलै, एहन एहन बात सब। तऽ की वास्तवमे ई चीज अहाँके कनिको अपना बुझाइए जे ई चीज सब कतौक सत्य छै, अथवा अहाँके ई जे टीम पर अहूके सब प्रभाव पड़लै, केहन बुझालै कि अथवा ई कहै तऽ मानहानन टाइपके भेलै? एकटा मानहानि हमरा सब पर केलक जे आदमी ई अफवाह लगेलक से, कारण जे लोक कहै छै एक जिस्म दो जान, आ हमरा सबके एक जिस्म 5 जान 6 जान, सब जखन तखन हमरे सब सङ्गे रहै छलै, हमरे सब सङ्गे काज करै छलै, सबके मतलब कि घर परिवारसँ लऽ कऽ सब चीज छलैए, जे ई नहि बुझाइ छलै दोसर ठमन हम जाइ छी या दोसर आदमी हमरा लग अइ। ई अठीबा भेलै या जतेक कलाकार भेलै सबके एक दोसरके एहिसँ पहिले इएह चीज कहऽ लागब, एकटा कहऽ चाहब, लागब नहि चाहब, जे जेना टिकटॉकमे सबगोटा अफवाह उड़बै छथिन जे अनिशा सदा एना छलै, अनिशा सदा ई छलै, ओ ई छलै, हुनका सबके लाज नहि लगै छनि जे जीवैतमे कहियो ई चीज जे हँ अनिशा सदा एतेक बड़का काज केने छै, मरलाके बाद ओकरा अफवाह फैलबै छै जे भूत बनै छै तऽ प्रेत बनै छै। एहि चीजसँ तऽ बहुत दुःख लागै छै। कोनो भी कलाकार कोनो क्षेत्रमे, कलाकारे नहि, कोनो क्षेत्रमे जे आदमी काज करै छै ओकरा कमतीमे प्रोत्साहन देबऽके चाही। बड़ टिकटॉकपर अहाँ न्यूज बनबै छियै, टिकटॉकपर अहाँ जानकारी दै छियै, जनताके सेवा करै छियै, तऽ ओहि चीज सब पर ध्यान देबै ने कि कतहु किछु भेलै अहाँ झूठ फूस बाजि कऽ कते आदमी जे छै जे टिकटॉकमे कहै छै रेप कऽ कऽ मारि देलकैए, तऽ ओहि चीजसँ कतेक दुःख लगै छै, तऽ से तऽ वएह सब बुझतै। आ ओहि आदमीके ओहि आदमीसँ ई चीज कहऽ चाहै छियै, काल्हि भेने भगवान करे अहूँके घरमे वएह घटना होइ, काल्हि भेने अहूँके घरमे होइ, तखन हमहूँ कहबै जे हँ ई ओकरा रेप कऽ कऽ मारि देलकैए। एको रत्ती बजैत लाज शर्म नहि होइ छै ककरो, ई चीज हम कहऽ चाहै छी। अविनाश जी, एहिमे सबसँ विशेष कही तऽ एहिमे अहाँके सबसँ जे सपोर्ट कतऽसँ भेटल सबसँ विशेष एहन दुखद घटनामे? हमरा सबसँ बेसी सपोर्ट जे छै हमर घर परिवार केलक। घर परिवार आयल एतऽ, तखन पूरा टीम रहए, आरो साथी सब सेहो 2-4 टा रहए, सब आदमी जे छै जे सङ्गे सङ्गे रहल, तऽ हमरा ओ चीज एकटा धैर्य धारण भेल जे हँ एना छै। कते आदमी अपन अपन दुखीके कोनो अन्त नहि छै, तऽ वएह चीज भेल हमरा, तऽ कनि जे छै जे हल्का अथी भेलहुँ। अपन टीम लगाइत घर परिवार सब आदमी जे छै जे एम्हर अनिशाके बाबू माय सब सेहो आयल रहै, ओहो सब जे छै जे बातचीत होइत रहैए, गपशप एखनो करैत रहै छथि। बीचमे जेनाकि कनिक न्यूज सबमे विभिन्न प्रकारके बात अयलनि, तऽ फेर जाकऽ अहाँके देखलहुँ जे भेँट घाँट करऽ गेल छै एकटा वीडियोमे, आब केहन रिस्पॉन्स छै, केहन छै अहाँ दुनू गोटाके बीचमे? बहुत बढ़िआँ छै। आ भेँट घाँट करऽके लेल ई जे कहबै ने से खास कऽ कऽ हमरा ई विचार छै एखनो जे मतलब कि अनिशाके केओ मारि नहि देने छै, ओकरा हमरा दिससँ कोनो गलती नहि छै, नहि हमरा टीमके दिससँ गलती छै। जे भेलै ऊपरवलाके लेके बुझियौ हमर नसीबे खराब छलै। आब ई सम्बन्ध ई रिश्ता जे छै जिन्दगी भरि तक रहए, जे हमरो याद रहए जे हँ अनिशाके मम्मी छै, अनिशाके पप्पा छै, तऽ एकटा सम्बन्ध बनल रहए, ताहि दुआरे हम भेँट घाँट करऽ लए गेलियै। आ एखनो से ओहूठमनसँ बातचीत सब होइत रहैए, तऽ कोनो ई नहि असर ई नहि बुझाइए जे दोसर आदमी छै, ओहो बौआ कहि कऽ मेहमान कहि कऽ ओहो गपशप करैत रहै छै। तऽ हमरा ई खुशी लगैए जे चल कमतीमे ओ चलि गेलै, ओ अपन घर परिवारके सपोर्ट सबटा छै। आब हम तऽ ई कहब जे प्रश्न रूपसँ ई कहि दियौ, कतेक समय अहाँ कतेक समय लऽ कऽ जे छै से आब अहाँ अपना दर्शक पाठक सब लगमे समक्ष हेबै, विशेष तऽ नहि आब पूरा पड़तै, कतेक समय आब हुनका सबके कहै छै जे अहाँ सबके प्रतीक्षा करता? एकर कोनो टाइम नहि दऽ सकै छी, आब ई 1 महीनामे भऽ सकै छै या 5 महीनामे भऽ सकै छै, कारण जे हमहूँ हिम्मत जुटा रहल छी, हमहूँ हिम्मत कऽ रहल छी। आब देखियौ, इन्तजार अहाँ सब करैत रहू, आशीर्वाद खाली बनेने रहू। आ हम अनिशाके कहबै जतऽ गेल ओतऽसँ कमतीमे आब तऽ हमरा सबसँ श्रेष्ठे भऽ कऽ गेल, कमतीमे आशीर्वाद हमरा टीमपर दैत रहए। जाहिके कारण हमसभ हिम्मत जुटा कऽ काम करैत रही। अविनाश जी, कार्य हमसभ कार्यक्रमके लास्टमे चलि आयल छी। जेनाकि दर्शक पाठक सबके लेल जे अहाँके एतेक चाहवला बड़ विदेश चारू भर छथि, बहुत आदमी एहन छथि जे अहाँके अखन एहि बीचमे किछु नेगेटिव सेहो भऽ चुकल छथि, हुनका सबके लेल की सन्देश अहाँ छोड़ऽ चाहबै, की कहऽ चाहबनि? हुनका कहऽ चाहबनि इएह चीज जे एतेक हद तक नहि जाउ, कमतीमे भेँट कऽ कऽ मेन बात जे छै से बुझिकऽ, चाहे हमरा सबके देखिकऽ तखन ओहि चीजके विचार करू। जहिना पहिले छलहुँ हँ तहिना नॉर्मल भऽ जाउ। जे जाइवला छलै से आब चलि गेल। जखन हम हिम्मत केलहुँ तऽ अहाँ किएक नहि हिम्मत करब? आओर यदि ओहूसँ जे नहि मानब तऽ अहाँ पर्सनल निगेटिव छी। अहाँ एक आदमी निगेटिव छी तऽ हमरा 50 आदमी हमरा सपोर्ट करतै, तऽ हम आगाँ बढ़बे करबै, से चीज छै। धन्यवाद देबऽ चाहबनि अविनाशके। आ एतेक हिम्मत सब गोटाके नहि भऽ सकैए। ई हिम्मत कहै छै दुःखके बादे जे छै से आदमी खसि कऽ जखन उठै छै तऽ हिम्मत अपने आप जे छै से जुटि जाइ छै। स्वाभाविक छै जे आदमी एतेक बड़का सपना देखने छलै जे एतेक चीज सब समाजके नजरमे ई चीज गलत भेलाके बावजूद भी ओहिठामसँ एतेक बड़का डिसीजन लऽ कऽ जे एकटा समाजके चेंज करऽके जे छै से नजरियासँ चाहलखिन जे करी, लेकिन ओ जाकऽ आइ कतहु ने कतहु हिनका जे छै से हानि कही जे पुगा देलकै। लेकिन बिना जनने, बिना जानकारीके, बिना सुझने बुझने ककरो बारेमे अहाँ जजमेन्ट नहि कऽ सकै छी। जेनाकि अखन ई अनिशावला घटनामे बहुत एहन चीज छै जे चीज सत्य नहि भेलाके बावजूद भी ओहि चीजके एहन गलत तरीकासँ देखाबऽके प्रयास केने छै जे पोस्टमार्टम रिपोर्ट नहि आयल छै, जे प्रहरी लगमे जे चीज प्रूफ छेबे नहि करै ओहि प्रकारसँ आयल छलै। लेकिन सत्य आखिर लास्टमे सत्य होइ छै। हमसब हमेशा सत्य तथ्य लऽ कऽ उजागर करैत रहब। हम धन्यवाद दैत अविनाशके एहि जे हमरा सबके एतेक दुखद घड़ीमे अखनो जे बाजऽवला कहबै तऽ ओहन अवस्था नहि छलनि, लेकिन तब भी हमसब श्रोता सबके, हुनका पाठक सबके ई चीज जानकारी करेने छलियै कि हम अविनाश जीके जरूर बातचीत करब। तऽ हुनका धन्यवाद दैत अखनके लेल विदा लेब। नमस्कार।